कऽ देलकै टंकी दऽ के, से ई से हमरा आरके कल नहि भेटै, घर दुआर नहि दै, 30,000 के रुपैआ लै है, घूस लै है। तऽ हमसब गरीब लोक छियै, तऽ कतऽसँ हमसब घूस देबै? कोन हिसाबसँ पानि पहुँचा रहल छै लोक तक या लोकके कतऽसँ पानि भेट रहल छनि से अपने सब देख सकै छियै। भऽ सकैत छै जे एतेक बड़का योजना छलै ताहिमेसँ एहिमेसँ पानि आबैत होइ आओर एतऽ लोक जाकऽ एतऽ मुँह लगाकऽ पानि पीथिन, या एहन योजना छै जे एहि तरहसँ नल बनायल जेतै, तऽ तकर जे स्थिति छै नल जल योजनाके से अपने सबके सोझा अछि। आओर जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। अपने सब जे देख रहल छियै एतबी टाके गली छै आओर ई जे स्थिति अपने सब एहि जगहके देख रहल छियै, हमसब कतहु आओर नहि बल्कि दरभंगा जिलाके बेनीपुर नगर परिषद क्षेत्रमे छी। ठीक सुनलियै, नगर परिषद क्षेत्र, कोनो गाँव या कोनो गली कूचा नहि छी, नगर परिषद क्षेत्र छै आओर महादलित टोलाके ई जे छियै से रस्ता छियै। वार्ड नंबर 27 छियै आओर महादलित टोलाके रस्ता छियनि आओर ई अपने सब देख सकै छियै जे कोन स्थितिमे छै ई। तऽ अपने सब अन्दाजा एहि बातके हमसब लगा सकै छियै जे जहन शहरी क्षेत्र सबके स्थिति छै, शहरमे ई हालत छै, तऽ फेर गाँवमे की स्थिति छै? आओर कोनो चीजके बात करू, कोनो योजनाके, चाहे ओ रोड बननाइ होइ, रस्ता बननाइ होइ, या फेर प्रधानमंत्री आवास योजनामे घर भेटनाइ होइ, नल जलमे जे स्थिति छै नल जलके से सौंसे देखे रहल छियै। देख सकै छियै अपने सब जे इहो रस्ते छियै आओर रस्ताके की स्थिति छै से अपने सब देख रहल छियै जे कोन स्थिति छै। ई हमरा लागैत अछि कि चलैओ जोगर नहि छै। ओतहुसँ जे चलि कऽ एलहुँ हेँ से हमरा लागैए बहुत कठिन छै ओतऽसँ चलि कऽ ककरो एनाइ जेनाइ। आओर ताहिके बाद ई जे स्थिति छै अपने सब देख रहल छियै। आओर कनिके आगू बढ़ि रहल छी तऽ अपने सब ई देख लियौ, मतलब कतहु भी अगर देख रहल छियै तऽ ई हँसैके पात्र बस ई नल जल के योजना रहि गेलै। देख सकै छियै ई नल जल के पाइप छियै आओर ई कोन हिसाबसँ पानि पहुँचा रहल छै लोक तक या लोकके कतऽसँ पानि भेट रहल छनि से अपने सब देख सकै छियै। भऽ सकैत छै जे एतेक बड़का योजना छलै ताहिमेसँ एहिमेसँ पानि आबैत होइ आओर एतऽ लोक जाकऽ एतऽ मुँह लगाकऽ पानि पीथिन, या एहन योजना छै जे एहि तरहसँ नल बनायल जेतै, तऽ तकर जे स्थिति छै नल जल योजनाके से अपने सबके सोझा अछि। आओर रोडके बात करी या फेर साफ सफाइके बात करी, नगर परिषद नगर निगम कतहु जाउ तऽ स्थिति एके छै। की सब समस्या छै अहाँ सबके? देखियौ, समस्या इएह छनि, गरीब जे छनि तऽ गरीबके ताकै छनि कि मतबरके ताक। हमर तऽ गरीब भेल, हमर बोनिहारी करै छियै, हर चीज करै छियै, ओहिमे जे हमरा आरके नहि किछु ताकतनि तऽ हम आर कहाँसँ की करबै? किछु कए सकै छियनि? पछिला 5 सालमे जे छै से अधिकारी सब द्वारा केओ एलथि है समस्या जानऽ लए, जे अहाँ सबके कोनो दिक्कत? नहि, कोइ नहि एलनि। केओ कहियो नहि? कोइ नहि। आ वोट कालमे आबै छथिन? तऽ वोट कालमे आबै छनि, ओ जबरदस्ती वोट लै छनि, ताहिके बाद फेर कोनो खोज पूछ? कोनो खोज पुछार नहि। हँ, जबरदस्ती होइ छनि। अला गरीब मरे की जिये? आब गाछो वृक्षी जाय बन तऽ नहि जाय देतनि वोटक खातिर। वोट देबऽ पहिले पड़त वोट हुनका। दिअ तब हमरा जाय देब। आ ताहिके बाद कहियो नहि? नहि, तबके बाद नहि कहियो नहि। आओर कोनो सुविधा अहाँ सबके भेटलै पछिला 5 कुछो साल? के नहि, कुछो नहि, एगो पैस नहि कि पाइ नहि। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। अहाँके की नाम छै? रागिनी देवी। की दिक्कत छै? सब कुछ के दिक्कत। राशन कार्ड सब छै? हँ। राशन भेटै छै? पीरा कार्ड पर भेटै छै। हँ। बाकी और कोनो सुविधा अहाँ सबके नगर परिषद में छियै तऽ ओकर कोनो लाभ भेटै छै? सुविधा कुछ नहि भेट लाभ रहल छै? कुछो नहि। किछु नहि? कुछ नहि। की अहाँ कोनो अधिकारी या केओ आबै छथि पूछऽ लए समस्या? कोई नहि पूछे ला, कोई नहि। उहुं। अहाँके की नाम छै दाइ? हमर नाम शुभकाला मसोमात। पेंशन भेटैया? वृद्धा पेंशन? हँ, वृद्धा। भेटैया? हँ। कए टाका भेटै छै? 400 के महीना में। 400। हँ। और कोनो सुविधा भेटलै या? कुछ नहि। घर तर लए पाइ भेटल छै? नहि। नहि? नहि। शौचालय बनेने छियै? आ? शौचालय बनेने छियै, पैखाना? नहि। नहि? नहि, हमर एहियो लए पाइ नहि हैया भेटलै? देखै छियै, नहि किछो नहि। या बोन झाड़मे हैया छी, कहिया घर या के बोन झाड़मे हैया छी। अच्छा, आ शौचालय वाला बाहरे जाय पड़ै छै? हँ हँ। घर में नहि छै शौचालय? नहि नहि, घर में नहि तऽ या। दिक्कत नहि होइ छै जंगल में जाइ? बहुत जंगल में सांप कीड़ा सब कुछ है, देखै छी। तऽ अहाँ सब ई शौचालय लए ककरो पाइ नहि भेटल छै पूरा वार्डमे कोइ ककरो नहि गरीब कतऽसँ बनेबै घर तऽ रहै लए हेबे नहि छै आब शौचालय कतऽसँ बनेबै सब गोटे बोनेमे जाइ बनेमे हँ अहाँके की नाम अइ पिंकी देवी की दिक्कत छै दिक्कत देखबे तऽ करै छै की दिक्कत किछो छै जब नगर निगम गाँव कऽ देलखिन तऽ नहि शौचालयके पैसा नहि किछो घर दुआर किछु नहि तऽ नगर परिषद भेलै ताहिके बाद कोनो काज नहि भेलै नहि नहि नगर पसन्द भेलै तऽ इसके बाद किछो झाड़ू सब मारै छै झाड़ू साफ करऽ लए नहि झाड़ू किछो नहि नहि पानिके टनकी लोक पानि लए तरसै आ ओ पानि नहि आबै छै नहि नहि एबे नहि केलै कहियो कि आब नहि, कहियो नहि एलै खाली लगबे टा केलै पाइप कते दिन पहिले लागल छलै आब कते 2 साल 2 साल हो गेल हँ पाइप सब जे लागल छै ताहिमे कहियो पानि नहि आयल। कहियो नहि आइ तक नहि आयल हँ पानि एको दिन नहि। एको दिन नहि हमरा सबके आयल हँ पानि अहिना छी केओ आबै छै जेना वार्ड पार्षद छथिन तऽ कहियो आबै छथि वार्ड मे पूछऽ लए जे कोइ कहियो दिक्कत नहि अइ समस्या आबै एक दिना एलखिन सब बाजै लए गेलनि जे मने किया मने अथी करै छियै ई पाइप जहन पानि कहियो नहि दै छै आ पाइ लै लए आबै छी से किया आबै छी से कहलकै आ पाइ लै लए बहिन आबै छथिन तऽ हमसब कतऽसँ देबै गरीब के पैसा ओ बिल अच्छा बिल 30 रुपैआके हँ के तऽ आबै हमसब छथिन से कतऽसँ ओतहिसँ नगर परिषदसँ आयल रहै जे जल्दीसँ ने ओ गाड़ीवला कहले आयल रहै जे ओहिमे पाइ जमा करू हमसब कतऽसँ घरेके हमसब कतऽसँ भरब गऽ गरीब लोक छी कहियो सुविधा नहि यऽ एगो घर टा यऽ झाड़ू ताड़ू लागै छै हँ, झाड़ू लागै छै हँ हँ जे लागै छै से नहि गलत बात कचरा वाला गाड़ी आबै छै हँ कचरा वाला गाड़ी आबै छै बाबू हँ बाकी और कोनो सुविधा अहाँ सबके नहि भेटल किछु नहि भेटल न घर न आङ्गन न किछु नहि कोनो चीज नहि भेटल शौचालयो नहि बनल छै आ, शौचालय हमरा बनल यऽ अपने बनेने छी बनल यऽ हँ की नाम छै अहाँके हमर नाम छी ललिता देवी देख सकै छी अपने सब जे वार्ड पार्षद छथिन या फिर कोनो पद पर केओ छथिन वोट के बाद जे एनाइ होइ छै जे या पब्लिक से पूछनाइ जनता से पूछनाइ जे अहाँके की दिक्कत अइ की समस्या भऽ रहल अइ तकर जे छै से ग्राउंड पर पूरा जीरो रिपोर्ट छनि केओ भी आबि कऽ जखन पद पर बैस जाइ छथिन ताहिके बाद जनता के बीच मे आबि कऽ कहियो नहि पूछै छथिन की नाम छै अहाँके रेखा देवी की दिक्कत छै हमरा सबके दिक्कत तऽ सब चीजके यऽ रस्ता पेरा नहि यऽ एगो हमरा सबके गरीब लोक छी बाल बच्चा यऽ हमरा सबके एगो ने एगो दलान यऽ ने एगो कल यऽ दलान दर एगो हमसब गरीब लोक सब बाल बच्चाके कुटमैता करै छी कन्यादान करै छी किछु हमरा सबके किछु सुविधा नहि यऽ तऽ ई जे नल सब लगलै ओहिमे पानि कहियो नहि पानि कभी नहि आयल हन राशन कार्ड छै अहाँके हँ राशन कार्ड यऽ भेटै छै राशन हँ भेटैया आ घर तर लए पाइ प्रधानमंत्री आवास योजना मे हँ घरो मिलल यऽ मिलल अछि अच्छा कते पाइ भेटल रहै घरमे घरमे 1.5 लाख रुपैआ पूरा कि कमीशनो देबऽ पड़ल रहै तऽ एखन तऽ कमीशनके बुझिते छियै दुनिये छियै देने रहियै सएह ने देख सकै छियै जे मतलब कहलथि हँ नहि मुँहसँ लेकिन हँसि कऽ ई बता देलथि हँ जे जुगे वएह छियै तऽ देने हेबे करथिन आओर ई हर जगहके रिपोर्ट छै एखने कनी काल पहिले हमसभ छलहुँ हँ इएह बेनीपुरके दोसर वार्डमे तऽ ओतौ कहलथि हँ जे 30,000 पहिले बिना देने या 20,000 घूस देने आवास योजनामे पाइ नहि भेटै छै तऽ बिना कमीशन देने कोनो योजनाके लाभ नहि भेटै छै आओर जे भी केओ पद पर बैसनहार छथिन चाहे नगर निगमके चुनाव छियै तऽ ओ आब वार्ड पार्षद होइत या फिर केओ भी छथिन कोनो पद छनि लेकिन जखन ओ वोट रहै छै तखन सब जनताके घरे घरे जाकऽ चिन्है छथिन जे ई जनता छियै एकरासँ हमरा वोट लेबाक अइ तऽ ओतऽ तक जरूर पहुँच जाइ छथिन लेकिन ताहिके बादके जे 5 सालके हुनकर सबके मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर जाहिठाम ICU CCU NICU emergency operation theatre ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि कार्यकाल रहै छनि ताहिमे लोकसँ भेंट केनाइ या लोकक समस्या जननाइ ताहि लेल एको दिन कोनो वार्डमे केओ वार्ड पार्षदो नहि आबै छथिन आओर कोनो जे छै पद पर बैसनिहार कोनो नेतागण जनताके बीच कहियो नहि आबै छथिन हमरा आरके जे रस्ता पेरा देखै छियै खराब कऽ देलकै टंकी दऽ के से ई से हमरा आरके कल नहि भेटै घर दुआर नहि दे 30,000 के रुपैआ लै है घूस लै है तऽ हमसब गरीब लोक छियै तऽ कतऽसँ हमसब घूस देबै हँ आ ई जे टनकी देलकै घर अंगना के खराब कऽ देलकै अखन तक पानि नहि दै है या टूटो फूट के इकट्ठा भऽ गेलै ताहिके बाद ठीक नहि केलकै नहि हमरा आरके सर कुटुम करे ला एगो दलान नहि है हेबे घर में बैठे है सर कुटुम हँ एकर दर दलान नहि दै है देख सकै छियै जे चीज कहलथि है से अपने देख लियौ सहयोगी से कहबनि कि कनि देखाबऽ लए नल जल के जे पाइप लगेलकै सौंसे जहियो ठाम एहन काज भेलैए नल जल वाला हर जगह से इएह कम्प्लेन छै जे कऽ तऽ देलखिन खोदि खाड़ि कऽ लगा तऽ देलखिन लेकिन तकर फेर जे दोबारा पुनः ठीक करऽ के काज छै ताहिमे कतहु भी हुनका सबके नजर नहि एलनि आओर दोबारा ओ काज नहि भेलै जे ओ ठीको हेतै। हँ तऽ वोट देला आब वोट खसतै तऽ आब कहतै आ 75 गो भरि दिन भरि राति आबिते रहतै। आब आबैत रहतै। हँ आब आबैत रहतै हँ। कहत फल्लाँ चीज कऽ देबो ई चीज देबो ई चीज देबो आ देत किछु नहि। अच्छा एखन वोट छै तऽ सब चीज के प्रलोभन देथिन जे ई देबो। हँ तऽ ओहि लोभे लोक दै है। ताहिके बाद कोनो काज नहि नहि दै है। ठकि लै देख घर तर मार के खसा देलक। अहाँके की नाम छै? मुन्नी देवी। की दिक्कत छै? हमरा राशन नहि मिलैया, एके नाम पर राशन दैया। हम नहि भरने छलियै राशन? हँ 2-3 बेर भरने छलियै। तऽ की कहै की छै ओतऽ किया नहि बनि डीलर कहै जे मतलब आइया एहि खेपी आयत तऽ एहि खेपी भरब एहि खेपी जोड़ब नाम, लेकिन नहि दैया हमरा नाम। राशन कार्ड बनल है लेकिन नाम जोड़े नहि, पूरा नहि, एके नाम से दै है हमरा। बाकीके नहि भेटल? नहि, बच्चा उच्चा केकरो नहि। आओर कोनो शौचालय सबके या घर सबके? घर तर नहि भेटलै, देखै छियै जमीन पड़ल है, नहि दै है घर तर, एगो कलो नहि दै है, तऽ हम घर लेके के कतौ से देबै? चलू मैडम इम्हर आउ। कनि घर अंगना देखबै एते गहीर जंगल में धार में 30,000 रुपया देबही तब घर देबो, कतौ से एते गरीब लोक देबो से कहै छै। तऽ एहि दुआरे घर दुआर नहि केलहुँ, अपन जंगल में घर दुआर गिरल ओहिमे बसकित भेल छै। हमसब रिपोर्टिंग कऽ कऽ एतऽसँ जाइत रही आओर देख सकै छियै जे एकटा चाची छथि, हुनकर बच्चा जे छनि से विकलांग छनि आओर ओ किछु कहऽ चाहि रहल छथि। बार बार ओ हमरा सबके कहलथि हँ, तऽ जनताके बीचमे छियै तऽ जनताके बात जरूर सुनबै। की दिक्कत छै अहाँके, की कहै? हमरा बाबू एकरा आबै छै अहाँके अकरी आ दिमाग नहि छै, पागल छै। मुखिया लग गेलहुँ जे हमरा बच्चाके पेपर विकनाल बना दिअ, चाहे दबाइके कतहु सुभिस्ता आयत ओ हमरा दिअ लिखके जे बच्चाके पैसा नहि लागत। मुखिया हमरा नहि बना देलक पेपर, कहलक अहाँ जाउ बहेरा। बहेरा गेलहुँ, ओ सबटा आधार कार्ड फोटो एकर जलम सर्टिफिकेट सब हम जमा कऽ देलहुँ। ओ हमरा आइ काल्हि कऽ के 3 साल भऽ गेल, एखन तक किछु सुनबा नहि केलक। राशन कार्ड पर बच्चाके नाम चढ़बै जाइ छी, ओ नहि चढ़बैया, हमरा बच्चाके राशन किया नहि नहि दैया। चढ़ाबै? चनकन झा है डीलर, किया नहि चढ़ाबै? ओ कहै छै जब औतौ जगन्नाथ तब तोरा बच्चाके नाम चढ़ेबौ। बेनीपुर जाइ छी एस डी ओ मे तऽ भैया की जे एखन अहाँ सबटा एकर आधार कार्ड दिअ, ओकर आधार कार्ड दिअ, ओकर फोटो दिअ, ओकर दिअ, ओ सब कऽ के भगा देलक हन। काल्हिओ ई बच्चा छने छने बेहोशी भऽ जाइए तऽ बम्बईमे कोपर हॉस्पिटल, कैंप हॉस्पिटल, जय जय हॉस्पिटल, नायर हॉस्पिटल, अपना जे बिचखंडी हॉस्पिटल, बंदरा हॉस्पिटल, ये तीनू में हम इलाज करै छी भीख मांगि के, कोई हमरा मदद नहीं करैया। जे कि ये बच्चा के नाम या रोहन कुमार पासवान, बाप के नाम है पंकज पासवान, बलहा के हम है। तऽ वार्ड पार्षद से कोनो कोई नहीं, मदद? कोई नहीं बेटा मदद मांगैया, कोई नहीं हमरा मदद करैया। तऽ चाहै की छी अहाँ से? हम चाहै छी हमरा नहीं कुछ देलक, नहीं देलक, हमरा बच्चा के विकनाल पैसा जे आयत नहीं तऽ ओहिसे बच्चा के हम खाना खियाएब। बच्चा के कहूँ बेहोशी भऽ जाइया तऽ सरकारी भरसे रहब तऽ कतहु पैसा रहत तऽ बच्चा के जाके प्राइवेट में फटाफट दवाइ कर लेब। 8-8 दिन 9-9 दिन ए सी में रहैया बच्चा हमर, एहि लए हम मरि रहल छी बाबू, आओर कुछ लए नहि। इनका बाप विकनाल, इसका एकरा बाप के नहीं घर देलक विकति इंदिरा आवास के, नहीं इसका बाप के कोनो राशन पानी कुछ नहीं, आ बेटा भी वैसे ही। ठीक छै। और किछु नहि बाबू, इएह माफी कहै छी, एहि दुआरे हम कहलहुँ। देख सकै छी अहाँ सब जखन एहि तरहक जे स्पेशल केसेस छै जे जाहिमे ई बच्चा विकलांग अछि आओर ताहिके बाद हिनकर माँ लगातार मुखिया चाहे आओर ओहिसँ ऊपर एस डी ओ चाहे हर जगह जाकऽ थाकि गेलथि हेँ, लेकिन ताहिके बावजूद नहि, पेपरके जरूरत नहि छै, अहाँ गेलियै से भऽ गेल छै। तऽ हर जगह जाकऽ थाकि गेल छथि लेकिन मदद कतहुसँ नहि भेट रहल छै। जेकि एकर सबके एहि सब केसेसमे जे छै सेहो मददके एकटा क्राइटेरिया छै आओर देल जाइ छै एहन एहन बच्चा सबके मदद। जहन एहि तरहक बच्चा सबके मदद नहि देल जा रहल छै तऽ आम जनताके फेर की मदद भेटतै आओर कोन योजना ओकरा सब तक पहुँचतै से अपने लोकनि बुझि सकै छियै। एहि बात देख सकै छियै जे ई सच छै आओर इएह सच छै जे एखन जे आब चुनाव छै नगर निगमके तऽ 50 गोटे एथिन ई कहऽ लए जे हमरा दिअ तऽ हमरा दिअ आओर हम ई काज कऽ देब, हमरा बना दिअ तऽ हम ओ काज कऽ देब, लेकिन जनताके जे सच्चाइ छै से अपने सब देखबे केलियै, चाहे ओ नल जल योजना होइ या घर भेटनाइ होइ या फेर कोनो तरहक योजना छै। जमीन पर कतेक काज कऽ रहल छै या कएटा शौचालय बनलैए आओर कतेक महिलाके एखनो जे छै से बोन झाकुरमे जाय पड़ै छनि, से हकीकत अहाँ सबके सोझा अछि। आओर लगातार जे छै हर वार्डसँ हमसब जा रहल छी, अलग अलग वार्डसँ ई देखा रहल छी। शहरी क्षेत्रमे सेहो महिला सबके बोने झाकुरके सहारा लेबऽ पड़ै छनि, लेकिन जे वार्ड पार्षद छथि या फेर जे मेयर बनता, डिप्टी मेयर बनता, ओ बनता जरूर, लेकिन अपना लए, जनता लए नहि। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बेनीपुर, दरभंगा।